होली हिंदू धर्मावलंबीक प्रमुख पाबनि अछि। एहि दिन सगर भारत में अलगे उत्साह देखल जाइ छै। वएह उत्साहक किछु रंग समेटबाक प्रयास में हमरा लोकनि एकटा सीरीज चला रहल छी, देशक होली। से आइयो होलीक एकटा अजगुत रंगक संग उपस्थित छी। मुदा ताहिसँ पहिने नमस्कार। अपने लोकनि देख रहल छी मिथिला चैप्टर पर होली विशेष कार्यक्रम देशक होली। ओना तऽ सगर देश में फगुआ मने होली रंग आ गुलाल से खेलल जाइत छै, मुदा हम आइ जतऽ अपने लोकनि के लऽ कऽ चलि रहल छी ओतऽ ने रंग आ ने अबीर से होली खेलल जाइत छै। हम जतऽ के बात कऽ रहलहुँ अछि ओहिठाम चिताक भस्म सँ फगुआ खेलबाक परिपाटी छै। जी, हम बात कऽ रहल छी बाबा विश्वनाथक नगरी बनारसक, जाहिठाम मसानक होली बेस प्रसिद्ध अछि। से पौराणिक कथा अनुसार एहि परंपराक शुरुआत देवाधिदेव महादेव केने छलाह, जे आइयो धरि मनाओल जाइत रहलैए। मान्यता छै जे काशीक मणिकर्णिका आ कि हरिश्चंद्र घाट पर आइयो भगवान शिव ई विचित्र होली खेलै छथि। कहल जाइत छै जे रंगभरी एकादशीक दिन महादेव मैया पार्वती के दुरागमन करेलाक बाद काशी लऽ कऽ आयल छलाह, तऽ ओ अपन गण सभक संग रंग अबीरक होली खेलने छली। मुदा ओ श्मशान में बसल भूत, प्रेत, पिशाच, यक्ष, गंधर्व, किन्नर आदि जीव जंतुक संग होली नहि खेल सकल छली। से भगवान शंकर श्मशान में बसल भूत पिशाचक संग होली खेलने छलाह आ तकरा बाद सँ आइ धरि बनारस में ई परिपाटी चलैत आबि रहल अछि। जनतब दी जे बनारस देशक एकलौता एहन शहर अछि जतऽ रंग आ अबीरक संग संग जरैत चिताक बीच चिताक भस्म सँ होली खेलल जाइत छै आ एहि अद्भुत होली में बाबा विश्वनाथक भक्त जमि कऽ नचै छथि, गबै छथि। लोकक मानब छै जे मोक्ष नगरी काशी में भगवान शिव स्वयं तारक मंत्र दै छथि। से होलीक चिताक भस्म के अबीर आ गुलाल बुझि एक दोसरा पर अर्पित केला सँ सुख, समृद्धि आ वैभव के संग संग महादेवक आशीर्वाद सेहो प्राप्त होइत छै। से संवेद में कही तऽ काशीक प्रसिद्ध मसानक होली एक दिस विचित्र आ अजगुत तऽ मानले जाइत छैक, ओतहि दोसर दिस ई चिता भस्मक होली ई कहैत अछि जे शिव टा मात्र अंतिम आ ध्रुव सत्य छथि। अपने लोकनि एहिना देखैत रही मिथिला चैप्टर। जँ एखन धरि चैनल के सब्सक्राइब नहि केलहुँ अछि तऽ एखने सब्सक्राइब करू, जाहिसँ कि मिथिला सहित देश दुनियाक हाल खबरिसँ हम अपने के अपडेट राखि सकी। हाँ, हमर सबक फेसबुक पेज के लाइक आ फॉलो करी, मिथिला चैप्टर डॉट कॉम पर सेहो विजिट करी। पूरा वीडियो देखबाक लेल बहुत बहुत आभार। कैमराक पाछा छथि विशाल, हम छी अक्षय। नमस्कार।